चुनालाल बाबू छियौ। के है बुझ गई? देखै छियै बाबू, हम देखै छियै। जगह तक के है? यौ चुनालाल बाबू। के है दाई? बाबू। हाँ। जकरा यहाँ शादी के रिश्ता लगने छौ ना, से ही आलो है। समधी जी? हाँ, जान। हाँ समधी जी, नमस्कार नमस्कार। नमस्कार। अहाँ अखन केना आबि गेलियै, ओ भी मेहमान के लैए के? अरे बाते एहन है तें दुआरे एलहुँ हन अहाँके ई बात कहला। खैर छोड़ू ई सब बात, आओ अंगना आओ, आबि गेलहुँ तऽ। नहीं चाह नहीं, हम पान सब कहिए अंगना के नहीं जायब। जाब, अंगना हम सब नहीं जाब। चलू ना मेहमान, चलू ना, आबि गेलहुँ तऽ आब नाश्ता सब कहिए के चलि जायब, चाय सब। अरे उ सब बात आब खत्म करू नाश्ता चाय के, बुझलहुँ कि नहि? अरे अखनो हम जे रास्ता पेड़ा में कतेक आदमी के चाय नाश्ता करवा देलियै, बुझलहुँ? ई की बाजि रहल छियै समधी जी? सही बाजि रहल छी। कम से कम गाड़ियो पर से उतरू समधी। कहलहुँ ने ओ बात सब आब खत्म करू, जे बात रहै हमरा यहाँ के बीच में। हम ई कहै लए अहाँके एलहुँ हन कि हम जे शादी के विचार केने रही अहाँके बचिया से अपना बेटा के, से हम कैंसिल कऽ रहल छी। ई की बाजि रहल छियै समधी जी? ई अहाँ की बाजि रहल छियै? ई अहाँ की कहि रहल छी समधी जी? ई अहाँ की कहि रहल छी? आँय अयो, अहाँके पता है 6 महीना से ई रिश्ता के, इस संबंध के जोड़ला भऽ गेलै। आब जब बियाह के बेर एलै तब अहाँ ई बात बाजि रहल छी। आँय अहाँके पता है, देखियौ कार्ड, कार्ड देखियौ, पूरा गाँवमे हम बाँटि देलहुँ आ टेंट वाला के सबके हम भाड़ा दऽ देलहुँ, हलुआई वाला के सबके हम साटा गज कऽ देलहुँ आ तकर बाद नहि समधी जी, ई सब अहाँ नहि कऽ सकै छी। अरे की भेलै, में कोन दिक्कत है? देखै छियै मरबा पर से बारात घूमि जाइ है। अभी तो 10 दिन शादी के बाकी है। की हो बाबू? सही बात। आय? नहीं नहीं मान, अहाँ नहीं बुझै छियै। 10 दिन में कुछ भी भऽ सके। अहूँ अपन बेटी के कोनो लड़का खोज लिया, बियाह कऽ लिया, बात एते खत्म भऽ आ गेलै। हुनका सामने में हिनकर की हैसियत है? तऽ? आय ई घर घरारी होते तो रुपया पैसा के। नहीं समधी जी, अहाँके पता है जेकर बेटी के रिश्ता टूट जाए ओकरा ऊपर की बीते से पता है अहाँके? अरे ई छोटा मोटा रिश्ता में तऽ टूटैत रहे आ जुटैत रहे की बुआ? आय वही ना, जब तक बेटा बात बेटी रहे कहै तब तक ओनाहिते रिश्ता टूटैत रहे। अरे उ तऽ धरि के हमर साला के जे कहाँ से कहाँ नहीं सेटिंग कऽ देलकै शादी। हे भगवान, बेटिया बनाबै किया छियै? अगर बेटिया बनाबै छियै तऽ ई समाज बेटी के साथ एते अत्याचार किया करै छै? एते गरीब के बेटी के कोई स्थान नहीं छै भगवान। आइ हमरा बाप केना केना कऽ पललकै पोसलकै। एहि गरीब घर में जन्म दे कऽ हम बाप के कते बड़का बोझ बनि गेलियै। आइ हमरा बाप के समाज में कते बेइज्जती होतै कि ओकरा बेटी के शादी नहि होइ छै। लागल रिश्ता हमर टूटि गेलै बस पाइ के कारण। हे भगवान, ई की कऽ रहल छियै? कहिया तक बेटी के एना रखबै? एना दलदल में बेटी कहिया तक फसल रहतै? के बेटी के कोई स्थान नहीं छै धरती पर? किया ई समाज बेटी के साथ एतना अत्याचार करै छै? आइ अगर हमरो बाप पैसा वाला रहते तऽ ई रिश्ता नहीं ठुकरेते, आई रिश्ता नहीं टूटती। कै पैसा के कारण नहीं जाने हमरा सन सन कते के बेटी के रिश्ता टूट जाइ छै। समय जी, अगर अहाँ ना करबै तऽ हमर नामो निशान मिट जायत मिट्टी में। हटू चुनालाल जी, ई मौनक भरम आब हटाओ, बुझलहुँ कि नहि? आ जे कार्ड रखने छी हाथ में एकरा फाड़ि कऽ फेंकू, कियाकि रिश्ता ई भऽ नहि सकै है आब। एक बेर कहि देलहुँ कैंसिल तऽ कैंसिल। कनला खिजला से कुछो नहीं होए वाला है। एक बार जब बाबूजी कह देलक तो एकर बात बुझे एकदम अटल है एकर। कहो 10 लाख आ 5 लाख, हम्म? कुत्ता हमरा थोड़े कटने है यो जो ठीक है, रिश्ता के हम ठोकरा देबै। जाओ बुआ चल। चला बाबू। चल काका, चुना लाल काका। चला बाबू, चला। चुना लाल काका हो, पूजा दीदी के नाम पर डाक पे एगो चिट्ठी दऽ के गेला हन। बाबू। हाय। कथी है रे एकरा बेटी के नौकरी भऽ गेल बैंक में हो ओहो बैंक मैनेजर के पोस्ट मिललै हन ओकरे ज्वाइनिंग लेटर एलै हन नौकरी हमरा बेटी के ला बेटी बेटी बुझली बाबू बेटी हाँ। बुझली एहन करा तू रिश्ता के अभिये ठुकरा दहा फोन कऽ दहा पागल भऽ गेलै हन तू रे पागल भऽ गेलै हन हम्म? 10 लाख रुपए 10 लाख रुपए देतै आ ई कहाँ 5 लाख वाला अरे 10 लाख उ देता तो तुरंते ना खत्म भऽ जेता आ नौकरी वाला पुतहु करबा तऽ जब तक रहते तब तक महीना दरमाहा उठा उठा के देता ओ यानी ई जे है जन्म जिंदगी तक पैसा दैते रहतै जब तक नौकरी कर दे तब तक 25-30 हजार से दरमाहा चालुए होतै ठीके कहला बउआ तऽ एहिके मतलब ओकरा ठोकरा दिए एक तरह ओकरा फोन कऽ दा आ जल्दी से नी रिश्ता के अपना ला गलती माफी मांग ला आब हम जी का की करबै जब हमरा बाप के एते बेइज्जती होय पड़ै छै तऽ एते बड़का बेटी बोझ भऽ जाइ छै धरती पर ऐसे नीक होतै हम कुछ कहि लै छी बेटी बुधनी गै दाइ दाइ ई की कर रहल छह तू नहीं तू हमरा रोका बाबू हमरा करे दे नहीं नहीं ई छोड़ उतर तू नहीं बाबू हम जी का की करबै जब हमरा कारण तोरा एते बेइज्जती होय पड़ै छै तऽ हम जी का की करबै बाबू गे तू बुड़बक छह तू पागल भऽ गेले देखी तोरा आइया देखी लेटर एलो लेटर बुझले तोरा बैंक में नौकरी भऽ गेलो नौकरी आय हाँ ठीके कहै छौ बाबू हाँ गई उएह ज्वाइनिंग लेटर एलो चुनालाल बाबू हे चुनालाल बाबू अरे बात के अहाँ पूरा नहीं मानबै बुझलियै कि नहीं कियाकि हम दुनू बाप बेटा विचार कऽ लेलियै हन जे ई रिश्ता के आब नहीं तोड़बै बुझलियै अरे हमरा यहाँ के दोस्ती कोनो छूटे वाला है नहीं बाबूजी है ई दोस्ती टूटे वाला है अरे जे सब कहलहुँ से बात खत्म करू ए, बस करू अभिये हमरा बाप के यहाँ कते बेइज्जती केलिए हन अभी आबै छी अहाँ मक्खन लगबै हमरा बाबू के अहाँके बेटा यऽ ने तऽ अहाँके बड्ड घमंड यऽ कि हम दहेज लेबै एते धंधा यऽ अहाँ सबके छी अहाँ तऽ सम्बन्ध जोड़ला नहि आयल छली अहाँ तऽ अपना बेटाके व्यापारी कर लेल आयल छली बेचे लेल आयल छली अहाँके एतबे शख है ने कि हमर बेटाके 10 लाख आ 15 लाख मिले तऽ मोहर मारि दियौ आ कोनो बाजारमे जाकऽ खड़ा कऽ दियौ आ लिख दियौ कि हमर बेटा 5 लाख या 10 लाखके छै। सुनू, सम्बन्ध आ रिश्ता जे होइ छै आ शादी विवाह दू आत्माके मिलनसँ होइ छै, दिलके रिश्ता होइ छै, नहि कि पाइके रिश्ता। अहाँ तऽ पाइ पर मरैवला छी, पाइ पर। अहाँ की समझबै एगो रिश्ता की कदर? आइ अहाँ हमरा बाबूके कनाबै छलियै, गोर पकड़ाबै छलियै ने। गरीब भले छियै लेकिन हमर बाप आइ तक ककरो पैर पर नहि गिरल छलै, इज्जतदार जरूर छियै। बाबू, आब तो हमर शादी विवाह के चिंता नहीं कर। अरे एहन एहन आदमी 50 गो खड़ा भऽ जेतै आब। आ के तू गोर पर गिरे छलू ना, तोरा लग अतै लोग कि अपना बेटी से हमरा बेटा के रिश्ता जोड़ू, आ तैयो हम अभी शादी नहीं करबै। एकरा की औकात है? देखू तऽ गोर में जूता नहीं है आ से आदमी तोरा से 10 लाख मांगे छलैया। तमा चप्पल पेर के आयल आ बेइज्जती करवा देला ना तू हमरा। तो तोरा कहने रहिया ना कि हमर जूता फाटल है, एगो खरीदा। अपना ला खरीद लेला, हमरा खरीद देला। चुप, ई बात के एते खत्म कर, केकरो कहिए नहीं। सुनि गेलियै ढोरा बाबू? हैं, हमरा बेटी के गप सुनलियै की और सुनबै? अहाँ तऽ खामो खा जे गोसा जाइ छै, किया गोसा जाइ छै? चलू, निकलू हमरा दरवाजा पर से। बस करू, जाओ। देखियौ। अहाँके देखियौ। बेटा के पैसा चाही ना, अहाँ पाइ पर मरे वाले छी, तऽ जाओ, बहुते पैसा मिल जाता केकरो से अहाँ बेटी बेटा बउआ के बियाह देखियौ, करू। एना नहि बाजल जाइ है, बुझलियै? ई रिश्ता के ने चुनल बाबू, अहाँ किया ठोकरा रहलियै हन? अगर रिश्ता के अहाँ कदर करतिए ना तो तखनिए हमरा बाप जे पैर पकड़ल तखनिए हम मान जैती, लेकिन अहाँ तखनो नहीं अरे मानल ओ तऽ छलियै। दोस्ती है ना हिनका से, बेचारा के ओनाहिते मजाक में चलू, जे- निकलू हमरा दरवाजा पर से। निकलू हमरा घर से, जबरदस्ती हमरा ठेल के निकालऽ पड़त। चुनल जी। बाबू, की दोस्ती खत्म भऽ जाए? खत्म हो दियौ। आई कार्ड साट कुछ नहीं। चलू, निकलू। जा, निकाल। निकलू अतऽ से, निकलू दरवाजा पर से हमरा। देखले किया थी जा रहल तऽ जा रहली हन। हमरा दरवाजा पर आप कदम नहीं रख सकै छी अहाँ। देख लेलियै अहाँ सब, लोक बेटीके बोझ समझै छै लेकिन बेटी कखनो बोझ नहि होइ छै। के कहैया कि बेटी बोझ होइ छै? आर बेटी तऽ भगवान जन्म दै छथिन, अपना किस्मत से आबै छै, अपना किस्मत से पलाइ छै, पोसाइ छै, लेकिन बेटीके अहाँ सब कखनो बोझ नहि मानबै। बेटी ओहि घरमे जन्म लै छै जे घरमे लक्ष्मीके वास होइ छै, आओर हर पिताके नसीबमे बेटी नहि होइ छै। ताहि दुआरे अहाँ सबसँ कहै छी कि बेटीके कखनो बोझ नहि मानबै। केहन लागल अहाँ सबके हमर ई वीडियो? नीक लागल होय तऽ हमर मिथिला कॉमेडी सेंटरके सब्सक्राइब करब, लाइक कमेंट सेहो करब आ हँ एतबे नहि, बेल आइकन सेहो दबायब। ओहिसँ की होयत कि हमर सब वीडियो अहाँ तक पहिने पहुँचत, अहाँ सब देखब, मनोरंजन करब।